मनोकामना सिद्धपीठ कऽ देल जाय। तऽ ओहि समयमे पंडित दुर्गानन्द जी जे एखन DPO छथि पाकुड़मे, आ ओ आओर हुनकर जे पिताजी रहथिन पंडित लोकनि, तिनका नमस्कार, हम बौआ कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। अपने सबके स्वागत कर रहल छी गनौली काली स्थान सँ। दुष्ट और पापी के संहार करे के लेल माँ दुर्गा काली के अवतार लेलथि। कहल जाइ छै जे काली के पूजा करे से जीवन के सबटा दुख के अंत भऽ जाइ छै, शत्रु के नाश भऽ जाइ छै। कहल जाइ छै जे माँ काली के पूजा करे से जन्म कुंडली में बैसल राहु ग्रह केतु ग्रह के सेहो अंत भऽ जाइ छै। बेसी जगह पर माँ काली के पूजा तंत्र साधन सँ माँ काली के उपासना कयल जाइत अछि। आइ हमसब माँ काली के दरबार में छी आ माँ काली सब भक्त के मनोकामना पूरा करै छथिन। माँ काली के पूजा हमसब पूरा साल में एक बेर बहुत बेर देखे के सौभाग्य भेटल, मगर एहि बेर हमरा सबके गनौली काली स्थान में दोसर बेर काली जी के पूजा होइत, पूरा विधि विधान के संग पूरा होइत दोसर बेर हमरा सबके सौभाग्य भेट रहल अछि। संग संग बहुत भक्तगण सब एतऽ छथि जिन जे सब पूजा देख रहल छथि, संग संग जे सब दूर में छी ओहो सब पूजा के पूरा विधि विधान अहाँ सब देख सकै छियै। आ माँ काली सब भक्त के मनोकामना पूरा करै छथिन और हमसब माँ काली के दरबार में आयल छी, तऽ हमरा संग संग अहूँ सब जे सब देख रहल छी सबके मनोकामना पूरा हेतै। तऽ काली स्थान के जो कही तऽ कहियासँ स्थापना भेलै एहि काली पूजा स्थान के संग संग एकटा चीज आओर कहि दी जे एहि काली स्थान के आब जे नाम छै काली स्थानसँ तऽ सब बुझै छलियै, मगर आब जे छै एहिके नाम मनोकामना सिद्धपीठ के नामसँ सेहो जानल जाइ छै। आओर हमरा सब संगे आयोजकगण के संग संग जे भक्त के मनोकामना पूरा भेलनि हँ ओ भक्त हमरा सब संगे छथि, तऽ हमसब बातचीत करै छी। तऽ अहाँ सब देखैत रहू मिथिला समाचार टीवी। आओर सबसँ पहिने अपने के नाम की छी? हमर नाम छी विजय नारायण झा। तऽ ई काली पूजा जे भऽ रहल छै एहिठाम कतेक दिनसँ होइ छै? ई हमरा ख्यालसँ 1986 ईस्वीसँ शुरू छै एतऽ। आओर पहिने केवल पूजा टा होइ छलैए। 2001 मे आबिकऽ फेर ओहि समयके से भऽ रहल अछि। आ खास कऽ बहुत गोटे एहन छथि जिनका मनोकामना जे किछु छलनि हेँ से सिद्ध भेलनि एतऽ। आ हुनका सभक आग्रह भेलनि एक बेर जे एकर आब नाम जे छै से सीधे काली मन्दिर जे अछि से नहि, एकरा मनोकामना सिद्धपीठ कऽ देल जाय। तऽ ओहि समयमे पंडित दुर्गानन्द जी जे एखन DPO छथि पाकुड़मे, आ ओ आओर हुनकर जे पिताजी रहथिन पंडित लोकनि, तिनका सभक विचार भेलनि जे एहि स्थानक नाम आब मनोकामना सिद्धपीठ गनौली कऽ कऽ देल जाय। आओर तहियासँ मनोकामना सिद्धपीठ कऽ कऽ से चलि रहल अछि। बहुत अपने के नाम की छी? हमर नाम जितेंद्र कुमार राय। अपने के घर कतऽ अछि? हमारा ग्राम पिपरा, पोस्ट डुमरिया, थाना सोनाराठाड़ी, जिला देवघर का, झारखंड का निवासी। तऽ अहाँ झारखंडसँ जे छै काली मंदिर पर आबि कऽ पूजा कऽ रहल छियै आ सालमे दोसर बेर रहल छियै, तऽ बहुते नीक गाँवके संग संग एहि समाजके सेहो लागै छै एहिठाम। तऽ एहन कोन मनोकामना अपनेके पूरा भेलै जे ओतऽ झारखंडसँ आबि कऽ एहिठाम काली पूजा केलियै? माता के हम प्रणाम करलखिन। हम जब सर्विस के तैयारी कर रहलियै तऽ एहि मंदिर पर आबि कऽ बहुत खुशी भेल कि सर्विसके तैयारी करै छलखिन आओर हिनका सर्विस माँ कालीके कृपासँ भेट गेलनि आ ताहिके बाद ई जे छै एहिठाम आबि कऽ पूजा कऽ रहल छथि। तऽ अहाँसब जे फेसबुक पर देखै छियै हुनकासँ आग्रह कि फेसबुक पेजके लाइक कऽ देबै, सङ्गे जे यूट्यूब पर देखै छियै हुनकासँ आग्रह कि यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ देब। इएहके संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।